लोन के तोरा दू गो डबा देतौ फ्रीया में? के देता है हमर सास ससुर? आ के एतबे टा में तोरा से बियाह बियाह करतौ? के नहीं करते? है उमेर भेली अभी एकरा बियाह करे के है। जब हमरा पढ़ाबी लिखाबी के चलू, बिगाड़ी के चलू, तो चटियारे दिन नून चटा के मार दीते, नहीं जन्मीते। देख लो बप जेठ के। बुझै छियौ, तोरा सबके बात बुझै छियौ। बपैया हमर पैसा पठबी हौ कि है एकरा ई कह दी, ऊ कह दी, सब गुरमिंटी खा के खाइ छै, सब खाइ छै, पचाबै छै। रे हम सब कोनो नेता छी? धन के तऽ हमर दोस्त जे हमरा एते बढ़िया रास्ता देखे लगा, आ तू सब एते दिन से हमरा खराब रास्ता में घुमाबै छले। आप ढौआ के मोह ताका, कहलियो एकरा जल्दी से बॉर्डर्स करा तो ढौआ के मोह ताका। ये मरिया त आप दोस्त के बात सुना। कौन दोस्त तोहर ई सही रास्ता देखलकौ? हाँ। कौन दोस्त? असगरुआ दोस्त। आप देखली भौजी। रे अमर बा। हाँ। ए, अरे ई सब बात बा। असगरुआ कहलकौ आ? हाँ। जे बियाह करबे तो फल्ला होतो तो चिल्ला होतो। बियाह करते तो सुधरता। निम्ने बात न कहल किया। हाँ, निम्ने कहल। अरे बौआ, बड निमन बात हाँ। कहलको, एकदम फोफा जकाँ सीधा बात कहलको। खाय तोरा। छै से छिपा धोइबे नहीं करै छै। हाँ। आ घर वाली करबे तो ओकरा के खियातौ? सासे ससुर जिंदगी भर। आई रे, तू अखने बनबिटा पिए लागी हमरा जोरे मार करै छे, अब बहु जे कह देबे त ओकरा फ्रूटी पिए भी। हाँ। फ्रूटी नहीं, उहे बोनबिटा आधा आधा पी लेबै। हो बा, डेढ़े बीता के है, अब बोली बदी थी, देखी रे, डेढ़ डेढ़ लगा के भौजी, बोली सुनू, हम बदी कथी छै। कहै छी, उ असगर कहियो बजतै। सुन बेटा। कथी है? बियाह शादी कर। सुना।